अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा जिला में मंगलवार के देर शाम एनएच पर एक कंटेनर में अचानक आग लागि गेल। चालक केहुना गाड़ी से कूद के अपन जान बचेलनि। बिहार के दरभंगा जिला में मंगलवार के देर रात एनएच पर मब्बी थाना क्षेत्र के शोभन के पास चलैत कंटेनर में अचानक आगि लागि गेल, जाहि के बाद चालक कंटेनर के सड़क किनारे खड़ा कऽ गाड़ी से कूदि कऽ अपन जान बचेलनि और घटना के जानकारी गाड़ी मालिक के देलनि। सूचना मिलते ही गाड़ी मालिक एहि घटना के सूचना अग्निशमन विभाग के देलनि। अग्निशमन दस्ता मौका पर पहुंच कऽ आगि पर काबू पेलक, लेकिन तब तक कंटेनर में राखल सारा सामान जलि कऽ राख भऽ गेल। घटना के संबंध में बतायल जा रहल है जे लुधियाना से एक कंटेनर कूलर एवं फ्रिज लोड कऽ कऽ गुवाहाटी के तरफ जा रहल छल। ओहि क्रम में दरभंगा के शोभन के पास अचानक ट्रक में आगि लागि गेल। एहि के बाद ड्राइवर अपन समझ के परिचय दैत गाड़ी के सड़क किनारे खड़ा कऽ गाड़ी से कूदि कऽ अपन जान बचाबैत घटना के सूचना कंटेनर के मालिक के देलनि, जाहि के बाद मालिक द्वारा अग्निशमन के सूचना देल गेल। ओतहि कंटेनर चालक मनोज बतौलनि जे लुधियाना से माल लऽ कऽ गुवाहाटी के तरफ जा रहल छलहुँ। एहि क्रम में शोभन के पास अचानक गाड़ी में आगि लागि गेल। हम गाड़ी में अकेला छलहुँ। गाड़ी के साइड में खड़ा कऽ कऽ जान बचा कऽ पहिले बाहर निकलहुँ और ओहिके बाद मालिक के सूचना देलियनि, जाहि के बाद फायर ब्रिगेड के एकर सूचना देल गेल। लेकिन दुर्भाग्य अछि जे एहिमे राखल सारा सामान जलि कऽ तब तक राख भऽ गेल। मैं लुधियाना से आ रहा था, गुवाहाटी जा रहे थे। यह रात के 11:50 की बात है जी, जो घटना हुई हमारे साथ में। कैसे हुई? ये चलती गाड़ी में ऑटोमेटिक आग लग गई, इंजन से आग लगी है। और गाड़ी में कौन कौन था? अकेला था मैं। फिर कैसे आप क्या किए? मैंने गाड़ी साइड में खड़ा कर दिया, मैं तो भाग गया अपनी जान बचा के। उसके बाद? उसके बाद में मैंने अपने मालिक को फ़ोन किया। मालिक को फ़ोन करने के बाद में मालिक ने आग बुझाने वाली मशीन के पास फ़ोन किया। फिर वो आग बुझाने वाली मशीन आ गई, फिर ये आग बुझा दिया उसने, फिर वो चले गए। कितने का नुकसान हुआ है लगभग? पूरा गाड़ी का माल जल गया, आगे गाड़ी भी पूरा खत्म हो गया। क्या गाड़ी में लोड था? कूलर फ्रिज लोड थे।